नदीक एक कछेरमे थमकल नाह तों आ दोसर कछेर पड़ल हम पतवार, हमरा तोरा बीचमे पसरल अइ कुहेसल अन्हार। जतबे लगीच देखऽ चाहैत छी अपन, जतबे लगीच देखऽ चाहैत छी अपन दुनू हाथ, अपन दुनू हाथ ततबे फराक अइ जेना हो बरेड़ी आ चिनवार। अंतहीन यात्राक निस्तब्ध सड़क हम आ तों क्रूर सवार। अंतहीन यात्राक निस्तब्ध सड़क हम आ तों क्रूर सवार। कतबो ढेह उठय नहि मेटायल सागरक तलमे नेहसँ गढ़ल तोहर आकार। नदीक एक कछेरमे थमकल नाह तो आ दोसर कछेर पड़ल हम पतवार। राज मुकुटक आका उच्चाकांक्षी तो, राज मुकुटक उच्चाकांक्षी तो आ हम सिंहासनक पहरेदार। ई दुनू बिम्ब, राज मुकुट आ सिंहासन, दुनू के बिम्ब के अहाँके फराक सोचऽ पड़त, एकर जे प्रचलित अर्थ छै ताहिसँ फराक। राज मुकुटक उच्चाकांक्षी तो आ हम सिंहासनक पहरेदार। साज ओहिना सजल अइ, मात्र टूटल अइ संवादक सितार। आसक पलासे हम आ तो ऊसर पहाड़।